आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब ओबदिया नामक के पोथी के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। हमरा लोकनि पछिला अध्ययन में देखने छलहुँ हेँ कि ओबदिया केहन रहैत आर एहि पोथी के विशेषता की थिक आर एहि पोथी में की सब बात पिता परमेश्वर हमरा सब गोटे के सिखौने छथि। जेनाकि हमरा सब एहि बातक सिखलहुँ हेँ जे ओबदिया पुरना नियम के सबसँ छोट पोथी अछि और एहि पोथी में मात्र 21टा पद अछि। एतद हमरा लोकनि एहि पोथी के ओहि महान बातक देखबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ जाहिमे कि हमरा लोकनि एहि बातक सीखब कि परमेश्वर विनाश सँ किएक एहि बातक आरंभ कऽ रहल छथि। एदोमक विनाश एहि पोथी के महान विषय वस्तु में सँ अछि। ओबदियाक दर्शन हमरा सब प्रभु के दिस सँ समाद सुनलहुँ हेँ आर एकटा दूत दोसर जाति सब में ई बजबाक लेल पठावल गेल छथि। ओबदियाक पोथी तकर 1 अध्याय और तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओबदिया बड शीघ्रता में एहि बातक बाजि रहल छथि आर ओ बड एहि बातक वीरता के साथ सेहो बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि जे ई दर्शन हम सोझा सोझी देखै छी आर ओहिके बाद हम बाजि दैत छी। ओबदिया के छथि? आ जेनाकि हमरा लोकनि एहि बातक आरंभे में लिखने छलहुँ हेँ आ देखने छलहुँ हेँ जो अपन कनिष्ठ भविष्यवक्ता में सँ सबसँ बेसी नीक, आज्ञाकारी और बड प्रखर छथि। अर्थात ओ अपन विषयके बड स्पष्टताके साथ जे प्रभु हुनका दैत छथि मनुखक सामनामे राखि रहल छथि आ हुनका बता रहल छथि कि अहाँके की करबाक अछि। अर्थात इसराइली राष्ट्रमे बड सामान्य नाम छलैक ओहि कालमे। आर ओबद्या जे सेवक छथि ओहि कालमे अर्थात यहोवा परमेश्वर एदोमके प्रति बड चिन्ता करैत छथि आओर अपन चिन्ताके अर्थात अभिव्यक्ति कऽ रहल छथि। एदोम एहि छोटका पवित्र पोथीके मुख्य विषय वस्तु सेहो थिक। हमरा लोकनि एहि बातक विषयमे अर्थात एहि नामक विषयमे, एहि शब्दक विषयमे पवित्र पोथीमे बहुत ठाम सेहो देखैत छी। और एदोमक विषयमे जानबाक लेल कनेक हमरा सब पुनः उत्पत्तिके पोथीमे जाय पड़त आ उत्पत्तिके पोथीमे हमरा लोकनि एदोमक विषयमे बड़ स्पष्टताके साथ देखैत छी जे ओतऽ एहि बातक विषयमे बताओल गेल अछि जे उत्पत्तिके पोथीमे एसावक रिकॉर्ड अछि आर एहि अभिव्यक्तिके ओतऽ बताओल सेहो गेल अछि। उत्पत्तिक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 1 पदमे जँ अहाँ देखबेक तऽ पाबि के ओतऽ एहि तरह बताओल गेल अछि। तहन हमरा संगे देखियौ उत्पत्तिक पोथी 36 अध्याय तकर 1 पदके। एसाव जे एदोममे सँ कहाबैत छथि हुनक ई वंशावली छनि। उत्पत्तिक पोथी 36 अध्याय तकर 8 पद आ 9 पद सेहो एहि बातक बड स्पष्टतासँ बाजैत अछि। एसाव एदोम सेहो कहाबैत छथि। ओ शहीर नामक पहाड़ी देशमे रहऽ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी 36 अध्याय आ तकर 8 पदमे देखैत छी आ तकर 9 पदमे एहि तरह बताओल गेल अछि। शहीर नामक पहाड़ी देशमे रहऽवला एदोमी सब मूल पुरुष एसावक वंशावली इएह छनि। एतद हमरा लोकनि एहि बातक 9 पदमे हुनक वंश परम्परा, हुनक वंशावलीके विषयमे देखैत छी। आर इएह तऽ ओ रिकॉर्ड अछि जे हमरा सभक देवल गेल अछि एहिठाम आर एहि बातक 3 बेर दोहरियावल सेहो गेल अछि। एना तऽ एहि बातक हमरा लोकनि पक्का पक्की रीतिसँ जानै छी जे मूसा परमेश्वरक आत्माके जानै छथि, मुदा परमेश्वर एहि बातक जानै छथि आ तैं ओ एहिठाम एसावक चर्चा आचानके लऽ कऽ आबै छथिन। एसाव एदोम के थिकाह और एदोम एहिठाम किएक आचानके बीचमे आबैत छथि, एहि सबटा बातक स्पष्टीकरण एहिठाम जहन हमरा लोकनि ओबद्याक पोथीमे आबै छी तऽ स्पष्ट होइत अछि। ओहिठाम ई बात अचानक जकाँ लागैत अछि आ लोकक भौचक्का कऽ देबयवला लागैत अछि। एदोम हुनके कहल जाइत छनि जे एसावक वंशमे सँ छथि। एतद अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ स्वयं ओहि परम्परामे सँ छथि जाहिमे सँ ओ स्वयं छलाह। आ जेना कि इसराइली सब ओ सब कहाबैत छथि याकूबक वंशसँ छथि, अर्थात याकूबसँ छथि। एसावक कथा ओ अछि जे जुड़वा भाइ छलाह, अर्थात ई बातक हमरा लोकनि ओहिठाम देखैत छी, अर्थात ओहिठाम पाबैत छी। एहि बातक बड स्पष्टताके साथ पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि। ई दुनू आदर्श जुड़वा नहि छलाह। वास्तवमे ई दुनू एक दोसर गोटेक स्वभावक बिल्कुल प्रतिकूल छलाह। आर एहि बातक उत्पत्तिक पोथी तकर 25 अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी, हमरा लोकनि पाबैत छी। आर रिबका एहि जुड़वा नेन्हाक जन्म देबऽवला छलीह और ई दुनू अपनेमे झगड़ा कऽ रहल छलाह, संघर्ष कऽ रहल छलाह। एहि बातक हमरा लोकनि ओतऽ 25 अध्यायमे अर्थात उत्पत्तिक पोथी जे पवित्र पोथी बाइबिलके प्रथम पोथी थिक तकरा बड स्पष्टताक साथ देखैत छी। आर ओ बाजलीह जे जँ अहाँ होइत तऽ हमरा की होइत। और ओ परमेश्वरक लगमे गेली आर परमेश्वर हुनका कहलनि, 2 राष्ट्र अहाँक पेटमे अछि आर ई 2 विचारक लोक ओहिठामसँ अलग छथि। एक लोक दोसर लोकक मजबूत होइताह बा बड़का छोटकाक सेवा करतिक। उत्पत्तिक पोथी तकर 25 अध्याय 22 पद आ 23 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तहन ओतऽ बड स्पष्टताके साथ पिता परमेश्वरक पवित्र वचन बाजैत अछि। नेना हुनका गर्भमे अपनेमे लिपटि कऽ एक दोसर गोटेके आरम्भ कयलक। तहन रिबका बाजली कि अहाँके एहने दशा रहत तऽ हम कोना कऽ जियब। आर ओ प्रभुक इच्छाके जानबाक लेल गेलीह। उत्पत्तिक पोथी 25 अध्याय तकर 22 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ तहन प्रभु कहलनि, अहाँक गर्भमे दू जाति छथि, अहाँक कोखमे निकसते ओ दू राज लोक पृथक पृथक भऽ जायत। एक राजक लोक दोसर राजक लोकसँ बेसी सामर्थ्य होयताह आर बड़का पूत छोटकाक अधीनमे रहताह। उत्पत्तिक पोथी तकर 25 अध्याय तकर 23 पद एहि बातक कहैत अछि। एतद हमरा लोकनि देखै छी कि मायके पेटेसँ ई दोनो भाय एक दोसर गोटेसँ संघर्ष करऽ लगलाह। एना तऽ ई दोनो जुड़वा छलाह, मुदा स्वभावसँ अलग अलग छलाह। एसाव बाहरी लोक छलाह, हुनका शिकार केनाइ बड भावैत रहनि, आर याकूब बड नीक छलाह, अर्थात नीक मनसामे काज केनाइ आरम्भ करबाक सीखने छलाह। एहि बातक ज्ञान हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ सीखैत छी, पवित्र पोथीसँ जानैत छी। ओ अपन मेघ गर्भक तंग अर्थात केनाइ आरम्भ कऽ देने रहनि। याकूब एकटा आत्मिक वर्गीकरणमे आबैत छथि, मुदा ई बात एसावक लेल नहि रहनि। एसाव हाड़ मोहसँ के आदमी छलाह आर हुनका आत्मिक बातसँ किछु लेनाइ देनाइ नहि रहनि। उत्पत्ति पोथी तकर 25 अध्याय 30 पदसँ लऽ कऽ 34 पद धरि हमरा लोकनि एहि सबटा बातक बखान ओतऽ देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ देख सकलहुँ हँ उत्पत्ति पोथी 25 अध्याय तकर 30 पदसँ लऽ कऽ 34 पद धरि। ओ अपन जन्मक अधिकार नहि बेचलाह, किएक तो बहुत भूखल छलाह आ ओ धोखा देबाक उपाय सोचनाइ आरम्भ कऽ देलथि। मुदा ई बात इशारा करैत अछि जे लोक घोर अन्हारमे चलि जेतैक आर भोजनक लेल संसारिक बातक लेल लोक परमेश्वरक छोड़ि देतैक, सेहो एहिठाम ई घटना एहि बातक दिस इशारा करैत अछि। ओ भूखल छलाह तैं ओ अपन समस्त आत्मिक बातक एम्हर ओम्हर कऽ देबाक लेल तैयार छलाह आ ई जानऽ लगलाह जे ई जन्मक अधिकार रहनि ओ परमेश्वरक समाजमे एहि बातक नहि देखैत छथि, अर्थात परमेश्वरक हिसाबे एहि बातक नहि देख रहल छथि, तैं ओ परमेश्वरक सानिध्यमे नहि रहैत। आरो अपन परिवारक पुरोहित छलाह, ओ तऽ मनुख छलाह जिनका परमेश्वरक संगे बाचा रहनि, ओ तऽ ओ मनुख छलाह जिनका परमेश्वरसँ सम्बन्ध रहनि। एहि प्रभावमे एसाव कहैत छथि, हमरा तऽ भोजनक लेल बा पीबाक लेल एकटा कटोरा सर्वदाक आवश्यकता अछि। हमरा प्रभुक संगतिसँ इएह ठीक रहल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक लोक जे छथि ओ प्रभुके खोजैत छथि आ जे संसारक लोक छथि ओ संसारिक लोकक खोजैत छथि। आजुक विश्वासीक लेल ई बड्ड पैघ उदाहरण अछि आओर इएह एकटा विश्वासीक तस्वीर सेहो अछि। एकटा विश्वासी दू प्रकारक अनुभवसँ अपन जिंदगीमे देखैत छथि स्वयंके आ स्वयंमे अनुभव सेहो करैत छथि आर ई दोनो अपनामे संघर्ष करैत रहैत छथि। गलत रीतिसँ एहि बातक कोनो तरह स्पष्ट करबाक लेल नहि बाजैत छथि। एतद हमरा लोकनि गलतियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 17 पदमे प्रभुक एहि बातक देखैत छी। किएक तऽ देही आत्माक विरोधमे, ध्यान दियौक, किएक तऽ देही आत्माक विरोधमे और आत्मा देही के विरोधमे इच्छा करैत अछि आ एक दोसराक विरोधी छथि। एतद जे अहाँ चाहै छी ओ नहि कऽ पाबै छी। गलतियोक पोथी 5 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात देहीक इच्छा परमेश्वर पूरा कहियो नहि करताह, किएक तऽ देहीक इच्छा सर्वदा लोभ, लालच आ पाप होइत अछि। ई सब विश्वासीके नहि भावैत छनि, अर्थात ई विश्वासीके रीति विधि नहि छनि आ नहि हुनक ई स्वभाव छनि। तहन हमरा लोकनि एहिठाम दू प्रकारक मनुखके देखैत छी, एकटा विश्वासी छथि आ एकटा विश्वासी कहाबैत छथि। नवा स्वभाव और पुरना स्वभाव आ ई दोनों एक दोसरक विरोधी करैत अछि। आर याकूब आत्माक तस्वीरक प्रस्तुत कऽ रहल छथि जे नवका स्वभाव अछि। एदोम शब्दक अर्थ लाल बा सूरजक इजोतसँ जरल होइत अछि। सूरजक जरल तरह होइत अछि। जहन चमड़ा सूरजक इजोतक अपनामे समा लेत अछि ओ चमक लाल कऽ दैत अछि। सूरजक जरल मनुख आत्मिक होइत अछि आ ई तऽ तकर उदाहरण अछि आ जे सूरजक इजोतक बड नहि बर्दाश्त कऽ पाबैत छथि, स्वर्गीय बातक नहि बुझि सकैत छथि। किएक तऽ एहिठाम बहुत लोक एहन छथि जे वास्तविक परमेश्वरक इजोत अछि जँ हुनका सन्मुखोमे तकरा जरावल जायके तो नहि बुझताह आ ओ कहता जे अनेरेके गप थिक, किएक एहि सभटा बातमे हम अपन जिनगीके गमायब वा बितायब। हमर मित्रवर, स्वर्गक इजोत अहाँके आजुक दिनमे अछि, अहाँके आजुक दिनमे भेट रहल अछि, अहाँके सन्मुखमे जे रहल अछि तकरा अहाँ ध्यान दऽ कऽ सुनियौक। एहि बातसँ अहाँ स्वयंके बचा सेहो सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर हुनके ग्रहण करताह जतेक लोग हुनक सान्निध्यमे आगाँ जाइत छथि। आओर यह बात सर्वदा आत्माक अछि। एसाव हाड़ मौसक संसारिकताके मनुख छथि, प्रतिनिधित्व करैत अछि। दोसर गपमे एसाव संसारिक मनुखक प्रतिनिधित्व करैत अछि, अर्थात ओ संसारिक थिकाह आर ओ एदोमक गेलाह आर याकूब इसराइल बनि गेलाह। परमेश्वरक संगे जे नीकसँ रहलाह ओ हुनक राजकुमार भऽ गेलथि। ई पवित्र आत्माक द्योतक अछि, अर्थात याकूब पवित्र आत्माक द्योतक जकाँ एहिठाम प्रस्तुत कयल गेल छथि। अब तऽ हमरा सब देखलहुँ हेँ जे एसावक विषयमे पुरना नियमक प्रथम पोथीमे बताओल गेल अछि। हालांकि आर दोसर कोनो पोथीमे हुनका विषयमे बहुत बेसी नहि बाजल गेल अछि, बहुत कम ठाम हुनका विषयमे चर्चा कयल गेल अछि। आर अब पुरना नियमक आखिरी पोथीमे देखियौक आर एहिपर बड विचार करियौक जे बड विचित्र कहियो कहियो लागैत अछि, किएक तऽ हुनक भाषा सेहो बड एम्हर ओम्हर कऽ देबऽवला छलनि। मलाकी पोथी तकर 1 अध्याय 2 आ 3 पदक जँ अहाँ देखबै तऽ पायब जे पवित्र पोथीके पुरना नियमक सबसँ आखिरी पोथी थिक, ओहिमे एहि तरह बताओल गेल अछि। प्रभु ई कहैत छथि, हम अहाँसँ प्रेम कयलहुँ हेँ, मुदा अहाँ पूछैत छी जे अहाँ कोन बातमे हमरासँ प्रेम कयलहुँ हेँ। प्रभुके ई वाणी छनि, ई की एसावक याकूबक भाय नहि छलाह? ओ बाजि रहल छथि कि एसाव याकूबक भाय नहि रहैत? एहिके बादो हम याकूबसँ प्रेम कयलहुँ हेँ, मुदा एसावक अप्रिय बुझि कऽ हुनक पहाड़क उजाड़ि देलहुँ हेँ आर हुनक एहि बातक अर्थात बपोतीक जंगलक गिदड़क सभक कऽ देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि देखै छी मलाकीक पोथी 1 अध्याय तकर 2 पद और तकर 3 पदमे। ईश्वर ई बाजलनि, बड अजीब लागैत अछि। अर्थात जहन ईश्वर एहि तरहक स्पष्ट भाषा बाजैत छथि कि मनुखके सुनैमे कनि अजीब लागि सकैत छनि वा अप्रिय लागि सकैत छनि। ओ एसावक बड अप्रिय बुझलाह, किएक तऽ ओ परमेश्वरक आज्ञा पालनमे स्वयंके बड छोट कऽ देने रहथि, अर्थात नीक नहि बुझने रहथि। आर याकूबक प्रिय, और यह बात बड शीघ्र एकटा समस्याके ठाढ़ सेहो कऽ दैत अछि। एकटा छात्र एक बेर प्रभुके एकटा महान दासके लगमे जाकऽ हुनका पुछलनि कि हम मलाकीके पोथीके एहि अभिव्यक्तिके पढ़ि कऽ बड समस्यामे छी। हम एहि बातक नहि बुझि पाबै छी जे परमेश्वर किएक बाजैत छथि जे हम एसावक प्रिय नहि जानैत छी। एहन तऽ प्रभुक दास बजलाह जे हमरो एहि पदक साथ एकटा नव ज्ञान भेटल, एकटा नव समस्याके समाधान भेल जे हमरा लेल बड पुरान समस्या छल। मुदा एहिठाम ओहि समस्याके अहाँ देखै छी, समाधानके सेहो देख रहलहुँ हेँ, किएक तऽ ई पद बड सामान्य नहि अछि जे हमरा लोकनि पढ़ी आ तकरा ऊपर मनन करी, मुदा परमेश्वर एहि बातक ऊपर गप कऽ रहल छथि, एहि बातक बता रहल छथि। हम तऽ एहि बातक बुझै छी जे एसावसँ किएक घृणा करै छी, मुदा हम ई नहि बुझि पाबै छी जे ओ किएक याकूबसँ प्रेम करैत छथि। एहि छोटका पोथीमे एहि बातक बताओल गेल अछि जे परमेश्वर किएक एसावसँ घृणा कयलथि आर किएक ओ याकूबसँ प्रेम कयलथि। पवित्र पोथीमे एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम स्पष्टीकरण कयल गेल अछि। एहिठाम परमेश्वर कहियो एहि बातक नहि बाजने छथि वा बाजने नहि रहथि जे ओ एसावसँ घृणा और याकूबसँ प्रेम करैत छथि। मलाकीके पोथीमे जे रूपक ओहिठाम बताओल गेल अछि ओ पूर्वमे एहि बातक, एहि कालक, एहि बखानक सेहो अभिव्यक्त कयल गेल छलैक, किएक तऽ परमेश्वर चाहैत छलाह कि हुनक अभिव्यक्तिके बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल जाय। ई दुनू मनुख राष्ट्र भऽ जेतैक, अर्थात भऽ जाइत अछि कालान्तरमे बड राष्ट्र आ बनि जाइत अछि। एदोम और इसराइल, ई इसराइलके परमेश्वरक मजबूती के साथ प्रयोग कऽ रहल छथि। इसराइल बड मजबूतीसँ बड मजबूत ईश्वर लोकक जन्म दऽ दैत छथि, जेना भेलाह मूसा, यहोशू, सामुएल, दाऊद, हिजकिया, नहेमाया, एजरा आर निचलका पंक्तिमे सेहो छथि। मुदा जे राष्ट्र एसावसँ भेलाह ओ सब ईश्वर विहीन राष्ट्र बनलाह। एसाव परमेश्वरसँ अलग भऽ गेलाह। मुदा की कारण छल जे एसाव और एसावसँ बनल राष्ट्र सबसँ परमेश्वर एसावसँ घृणा करैत छलाह? किएक तऽ परमेश्वर केकरोसँ घृणा नहि करैत छथि, ई बात अहाँ पहिने बुझि लिअ। मुदा एहिठाम देखाओल गेल अछि कि परमेश्वर एसावसँ घृणा कयलथि। कारण की छलनि? ओ हुनक आज्ञा पालन नहि कयलथि। बेर बेर हुनका कहलाक बादो ओ हुनक बातक अनसुनी कऽ दैत छथि। उपदियाक पोथी तकर 1 अध्याय तकर 2 पद एहि तरह कहैत अछि, उठियोक, हम हुनकासँ लड़बाक लेल उठी, हम अहाँक जातिमे छोट कऽ देब, अहाँक बहुते नीच गिनल जायब। एहि बातक हमरा लोकनि उपदियाक पोथी 1 अध्याय तकर 2 पदमे देखै छी। ई महान लोक, ओ सब बड महान लोक छलाह। आर एहि बातक हमरा सब एहि पोथीमे आगाँ देखऽ जा रहल छी आर एहि सबटा बातक, एहि तथ्यक खोलऽ जा रहल छी, जतेक उपदिया एहि बातक एकटा भविष्यवाणीक रूपमे एहिठाम अभिव्यक्त कयने छथि जे भविष्यक दिस लऽ जाइत अछि मनुक्खके। मुदा आजुक दुनमे हमरा सब कोनो ठाढ़ छी। एहि क्रममे हम एहि आधारक देखलहुँ हेँ जे ओ सबटा बात पूरा होमऽवला अछि। दोसर गपमे जँ अहाँ बाजलहुँ हेँ तऽ ई सबटा बात पूरा भऽ गेलैक, अर्थात समस्त बातक लेल परमेश्वर हुनका आशीष सेहो देलनि आर समस्त बातक लेल जो आज्ञा नहि मानने रहथि तकरा लेल परमेश्वर हुनका दण्डित करबाक विषयमे सेहो भविष्यवाणी कऽ देने रहथि। एदोमक महापाप की छलैक? तहन आब प्रश्न उठि रहल अछि कि एदोमक महापाप की छलैक आ की बात हुनका परमेश्वरक न्यायक लग पहुँचा दैत अछि? ध्यान देब, बड गंभीर बात अछि। हे पहाड़क दरारमे बसऽवला, हे ऊँचा स्थानमे रहऽवला, अहाँक अभिमान भऽ अहाँक धोखा देने अछि, अहाँ मोनमे बाजैत छी। उपदियाक पोथी तकर 1 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। हुनक घमंड सँ भरल हृदय एहि बातक धोखा दऽ दैत अछि। ध्यान दियौक, हुनक घमंड सँ भरल हुनक हृदय। आर एहि द्वारा परमेश्वर एदोमसँ घृणा करऽ लागलथि। हम एहि बातक ऊपर विश्वास करै छी जे ई तऽ एदोमक घमंड रहैक कि यैह सच छल जाहि कारणे परमेश्वर हुनका सँ घृणा करैत छलाह। हम बाजैत छी कि आर अहाँ एहि बातक जहने घमंड करब वा हम करब कि हम बड नीक भऽ गेलहुँ हेँ, हम बड पवित्र भऽ गेलहुँ हेँ, हमर संगतिसँ मजबूत आर किनको संगति प्रभुक संगे नहि छनि, ई घमंड परमेश्वरके बड खराब लागैत छनि। एहि कारणे ओ एदोमक नष्ट करबाक अभिव्यक्ति कऽ दैत छथि, भविष्यवाणी कऽ दैत छथि। घमंड तऽ खराब होइते अछि, मुदा ओतेक नहि कि अहाँक विचारो हम नहि बुझी। मानि लिअ केओ बहुत पियैत छथि आर हुनक कलिसिया कहतैक जी एतेक पियैत छथि तहन हिनका सार्वजनिक रूपमे कलिसियासँ बहिष्कार कऽ दियौक, किएक तऽ निर्लज्ज वला काज कयने छथिन। ई आजुओके युगक समस्या अछि। तहन कलिसियाके एहि बातक निर्णय लेबाक अछि कि एहि मनुखक संगे, एहि भाइके संगे की कयल जाय। तऽ यह लेबाक चाही जे सम्पूर्ण कलिसिया हुनका लेल प्रार्थना करैक। ध्यान दियौ, प्रथम निर्णय ई लेबाक चाही कि सम्पूर्ण कलिसिया हुनका लेल प्रार्थना करथि कि हे प्रभु, एहि भाइक लगमे एकटा गम्भीर खराब आदत छनि, तकरा छोड़ा दियौक। एहि बातक ऊपर हम अहाँक संगे छी। कलिसियासँ जँ कोनो सदस्य घमंडसँ भरि कऽ बजताह तहन ओ ठीक उदाहरण कलिसियाक नहि अछि। पवित्र बाइबिल पीबाक पापक ऊपर बाजैत अछि, मुदा अहाँक वा हमरा ई अधिकार नहि देवल गेल अछि कि जे केओ पीबैत छथि हुनका हेतु एकटा एहन फरमान जारी कऽ दियौ कि ओ पापी भऽ गेलाह आ परमेश्वर हुनका कहियो माफ नहि करतनि। परमेश्वर पीबाक पापक भर्त्सना कऽ रहल छथि आर यैह पाप इसरायलीक खसेबाक कारण सेहो भऽ जाइत छलैक। दोसर गपमे हुनक खसबाक कारण सेहो यह भऽ गेल रहनि। बेबीलोनक महाराजाक नाश होयबाक यैह महान पापसँ कयल गेल छलैक, अर्थात एहि कारणे महान राष्ट्र बेबीलोन परमेश्वरक हाथे नष्ट भऽ गेल रहैक। सिकंदर महानक राज एहि पापक कारणे खसि गेल रहैक आर रोमियोक राज सेहो एहि पापक कारणे एहि संसारसँ आलोपित भऽ गेलैक और यह पाप आन महान राष्ट्रक सेहो खसेबाक कारण बनल अछि और यह पाप हमरो सभक राष्ट्रक खसा दैत अछि, मुदा बहुत नहि तऽ हम कहब बहुत ठाम हमरा सब गोटेक छोट कऽ दैत अछि, नष्टक दिस लऽ जाइत अछि। हम अहाँके बाजब जे परमेश्वरक नजरिमे पीबाक पाप अर्थात पीबाक पापसँ कई गुना बढ़ि कऽ घमण्ड अछि। परमेश्वरक घमण्ड पसन्द नहि छनि। हमरा लोकनि सुनि रहलहुँ हेँ कि जहने घमण्डक पाप अहाँके जिंदगीमे आबि जायत, अहाँ नष्ट भऽ जायब। हमरा लोकनि बहुत एहिठाम राष्ट्रक नाम सुनलहुँ हेँ जे राष्ट्र सब घमण्डके कारणे नाश भऽ गेल आ परमेश्वर हुनका नाश कऽ देलनि। एतद हमरा सब गोटेके घमण्ड नहि करबाक अछि, किएक तऽ हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी कि सब केओ विनम्र भऽ जाय। पीनाइसँ कई गुना बढ़ल पाप अछि घमण्ड। ध्यान दियौक, पीनाइसँ कई गुना बढ़ि कऽ वा बढ़ल पाप अछि घमण्ड। आर इएह घमण्ड मनुखक परमेश्वरक नजरिसँ खसा दैत अछि। आर एहिठाम घमण्डक सम्बन्धमे बड गम्भीर विचारक बताओल गेल अछि। घमण्ड अनको पापसँ बढ़ि कऽ अछि और घमण्डसँ घृणित प्रकारक पापसँ सेहो एकटा पाप अछि। दोसर गपमे घमण्ड घृणितसँ घृणित जे पाप मनुख करैत छथि ओहिमे सँ सबसँ सशक्त पाप घमण्ड अछि। पवित्र पोथीमे पापक बड पैघ बताओल गेल अछि। ओ घमण्डसँ घृणा करैत छथि और यह पाप एदोम के नष्ट होयबाक के कारण भऽ जाइत अछि। हमरा लोकनि सुनलहुँ हेँ कि घमण्ड जे एकटा महान और गंभीर पाप अछि, एहि पापके परमेश्वर कहियो पसंद नहि करैत छथि। ओबदियाक पोथी के प्रथम उदाहरण में हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। अब हमरा विदा दिअ। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।